अगर गंदा अश्लील अगर यूट्यूब पर बना के अगर मालती चाहे विष्णु चाहे गोरखपुरिया, बहुत सारा यूट्यूबर ऐसा है जे कि अहाँके अश्लील बना के वीडियो जे डाले छै यूट्यूब पर, एहि पर सरकार के एक्शन लेबे के चाही कि इस तरह का वीडियो न हो। एकटा बात हम कहब, मान लीजिए फिल्म बनता है, फिल्म में सेंसर बोर्ड आता है, कोई भी आपका गंदा सीन है या कुछ समाज को आप खराब दिखा रहे हैं, मैसेज खराब जाएगा तो उस सीन को काट दिया जाता है। देखिए, यूट्यूब पर ऐसा सिस्टम नहीं है। हाँ, यही चीज हम कहना चाहिए कि यूट्यूब में भी ऐसा सिस्टम होना चाहिए कि अगर मान लीजिए अश्लील वीडियो। नमस्कार, प्रणाम, हम छी रवि कौशल, अहाँ सब देख रहल छी मिथिला सिटी न्यूज के संग जुड़ चुकल छी। एकटा अभी मामला एकटा यूट्यूबर के एकटा प्रकाश में छै, मालती चौहान। की छै, केना छै, विशेष बात करब। हमरा संगे छथि अभिनेता छथि रोहित शर्मा जी। विशेषतः हिनका से जानकारी लेब केना उनका दर्दनाक जे ई मौत भेलै, आखिर की वजह छलै। सबसे पहिले रोहित शर्मा जी, अहाँके स्वागत है मिथिला। अहूँके मिथिला सिटी के बहुत बहुत स्वागत। अभी एकटा मामला बहुत प्रकाश में छै, मालती चौहान जे यूट्यूबर छै, की वजह के कारण एकरा मौत भेलै? देखियो, मालती चौहान और ओकर एगो रहे पति है विष्णु, विष्णु राज, ये सब है यूट्यूबर है, यूट्यूबर है, लेकिन ये सब कमाई अहाँ के बेतुका ढंग से। बेतुका ढंग भेलै कि अंग प्रदर्शन करके अश्लील वीडियो बना के मतलब लोगों को दिखाना और उससे पैसा कमाना। तो ये लोग जो है सो ये हो गया, चाहे गोरखपुरिया भौजी हो गई, तो मोबाइल पर बराबर देखते होंगे इस सब का वीडियो आप। तो ये लोग अच्छा वीडियो नहीं बनाता है, ये लोग अश्लील वीडियो शरीर को दिखा के, अश्लीलता दिखा के रुपया कमा लेना। तो रुपया तो मान लीजिए अश्लीलता दिखा के आप कमा रहे हैं तो उससे आपका नाम नहीं हो रहा है, आप अश्लील आदमी है। तो वही है, मालती चौहान जो है सो कोई बढ़िया व्यक्ति नहीं है, लेकिन चलिए मर गया, इसके लिए हम लोग को भी दुख है, क्योंकि लेकिन मरले तो ओकरो पीछे साजिश बता रहल छै। साजिश की रहते, उ दुनू में जे है से बुझियौ जे झगड़ा केलक विष्णु आ उ दुनू अपने में झगड़ा केने रहे। झगड़ा कऽ कऽ ओकरा बाद भेलै कि दोसर बियाह भी बीच में सुनै अर्जुन से भऽ गेलै। ओकरा बाद की केना भेलै नहि भेलै, फेर ओकरा घर पर आयल ही, घर पर अयलाके बाद पता चललै जे रातिमे फांसी लगा कऽ मरि गेल। तऽ ई सब जे है से गंदगी बुझियौ जे कचरा है, कचरा है, नाला के कचरा है। तऽ एकरा सब पर की बात करब? अंग प्रदर्शन कऽ कऽ कचरा ढंग से काम कऽ कऽ कमाना खाना ई सब बहुत बेतुका है। ओहिमे एगो है गोरखपुरिया भौजी, उ अपन दे कूदैया ओहिमे, ओ दौड़ कऽ विष्णु के तरफ से दौड़ के मालती के जे है से घर से, और समझो एहि दुआरे कूदैया कि ओकरा भी चाही अखन टीआरपी चाही, तो ओहो अपन दिमाग लगा रहल है, एन्ने से जाइए कूद कऽ, ओन्ने ओन्ने से जाइए कूद कऽ। लेकिन ओहो गोरखपुरियो भौजी एकदम खत्म आदमी है, और ओकरो काम ओतबे है जते काम विष्णु राज आ मालती चौहान करैत रहे। कहीं ना कहीं देख हम एकटा बात देखैत रहै छियै रोहित जी, जे भोजपुरी में खास कर देखै छियै किछु ने किछु विवाद एहन तरह के होइत रहे। एगो भोजपुरी में है, जैसे कि आप देखे छियै ने, एगो संतोष रेणु है, कहै छै हम बहुत बड़ा अहिरान है, आँय तो कह हम जो है से चलिए आरजेडी समर्थक है, तो कहने का मतलब आप आरजेडी समर्थक है, बढ़िया है, संतोष रेणु को हम बोल रहे हैं, लेकिन कहने का मतलब आप अगर कह रहे हैं कि अहिरान, अहिरान का मतलब कि हम जो है सो राय जी हैं फलना है, तो ठीक है, आपकी पार्टी को तो खाली राय जी वोट नहीं देता है, वोट तो सभी जाति मिल के देता है आपको, तो आप अकेला कहते हैं हम अहिरान हैं, हम अहिराने के लिए मरते हैं, अहिराने के लिए जीते हैं, तो वो तो साला पार्टी को जो है ना, तो उस लालू यादव के पार्टी को तो एकदम समझिए कि नस्नाबूद कर रहा है वो साला, वो बना नहीं ना रहा है उनके लिए, उनको गलिया रहा है एक तरह से, उसके लिए वो घातक है। एकदम घातक है। वो कहता है ईरान ईरान, तो तुम अकेला एक जात के लेके चल रहे हो, और तुमको तो सर्व जात जो है सो वोट देता है, तुम कह रहे हो अकेले हम ही हैं, तो तुमको क्या वोट देगा फिर? अभी जाति जनगणना जे भेलै तऽ बिहार में तऽ सब जाति जनगणना जे है से ओहिमे तऽ जनबे करै छी सब नहि तऽ सरकार के खेल भेलै, एकटा ओहिमे बात देखा देलक कि एकटा बात हम कहै छी, अगर जाति जनगणना भेलै, यादव सबके कहै कि सबसे पहिला नंबर में संख्या में यादवे है, एहि पर लऽ के ओहो कनि ज्यादा श्रेणी में रहि कऽ ओ कूद रहल छै। की कहू? एक बार बताओ, यादव के ज्यादा है कि अब मोहम्मडन के ज्यादा है कि भूमिहार के है कि मान लीजिए कि अहाँ के कुर्मी के है? ई तऽ अब मान लिअ सरकार करलकै है सर्वे, अहाँ तऽ नहि देखलियै जे की कहाँ है। अब उस सर्वे में आप ज्यादा बतेतै जे हमरे राय जी के संख्या ज्यादा है आ मुस्लिम के कम है, या भूमिहार के कम है, या ब्राह्मण के कम है, ई सर्वे के तऽ हम सब नहि मानै छियै, हम ई सर्वे के नहि मानै छियै। और सबसे बड़ा कि जात पात वाला सिस्टम तऽ राखी के नहि चाही कतौ, क्योंकि सब जात अहाँ जे है से मान लिअ जे उ मुस्लिम छथिन, ई ब्राह्मण छथिन, हम भूमिहार छथिन, सबके जे है से अंगुली काटू आ खून मिला दियौ कि दोसर दोसर है, मुस्लिम के खून अलग है, हमर खून अलग है, तऽ फिर ई समाज बांटऽ वाला उ के पैदा लेलकै है? उ समाज बांट देतै? हिंदू भी एक ही जगह रहै छै, मुस्लिम भी एक ही जगह रहै छै, सबके सबसे दोस्ती है, सबसे लगाव है, उ समाज के बांटऽ वाला के भेलै? और संतोष रेणु उ चोट्टा के तो जहाँ पकड़ लेंगे साला उसको तो काट देंगे उसको। संतोष रेणु को वो कहेगा जे कि हम बड़का भारी माफिया हूँ, साला संतोष रेणु तो कीड़ा है, गटर का कीड़ा है, वो साला उसको पार्टी में रखे हुए है तो पार्टी खत्म कर देगा भोसड़ी वाला। एकदम कुत्ता है, कमीना है वो साला। किसी को, भगवान को भी गाली देता है, मान लीजिए वो अल्लाह को भी गाली देता है, ईश्वर को भी गाली देता है। वो साला कहीं का है, जो आदमी नीच है कहीं का नहीं रहा। एक जगह गया, ऐसे ही कहा कि एक लड़की के यहाँ गया जिसके बाप बाबूजी मर गए, वहां गया, 25,000 का चेक दिया, वो भी चेक दे के आया और वो चेक बाउंस कर गया, वो भी क्लियर नहीं हुआ। बहुत बड़ा नेता बनता है वो। है वो क्या नेतागिरी करेगा वो संतोष रेणु, जो जिसका साला 25,000 का चेक दिया वो भी बाउंस कर गया। कहता है हम लालू यादव के लिए जीते हैं मरते हैं, और जातिवाद करता है, तो जातिवाद में जो है सो वोट मिलेगा उसको, सिंगल खाली वो दे वोट। सही बात है। कहीं ना कहीं एक जे कहि सकै छी तऽ संतोष रेणु यादव के तीखा एहन एहन बयान हमसब देखैत रहै छियै जे देखियौ, कहीं ना तीखा कहीं बयान अगर ई चाहे तऽ कभी भी जाति के नाम पर दंगा करवा सके। अरे जातिये के नाम पर ओकर काम है दंगा, बेतिया में करवा देलकै ना, ओकर केस भी भेलै संतोष रेणु पर। जाति पर अहिरान अहिरान कऽ कऽ वो देखलिए बेतिया में जो है से झगड़ा करा देलकै कि हम राय जी हैं, हम लालू यादव के बहुत बड़ा समर्थक है और बाकी जितना जात है वो कोई समर्थक नहीं है, एगो वही है संतोष रेणु जो लालू यादव को वोट देता है और बाकी जात कोई वोट नहीं देता है। वो बेतिया में जाके किया ना लफड़ा, साले पर केस लगा हुआ है अभी। तो वो जो है सो करते हैं गड़बड़ी, तो उनको तो जो है सो कहीं का अस्तित्व है नहीं। और बहुत जल्दी वो पार्टी से भी उनको पार्टी हटाएगा और हटाना चाहिए। वैसा वैसा कीड़ा को नहीं रखना चाहिए, जो गंदा कीड़ा हो उसको साला हटा के फेंक दीजिए। वो कुछ लाइक आपको लगता है, मुंह देखते हैं सुगर जैसा लगता है साला को। हाँ, उसको चेहरा देख लीजिएगा अभी सुबह में तो साला खाना नसीब नहीं होगा। संतोष रेणु वैसा आदमी है। सही बात। और एगो है अपना मिथिलांचल का, देखिए ये शिवेश मिश्रा, ये बराबर चाहता है इनको भी। अच्छा, हाँ, शिवेश मिश्रा पर हम अहाँके कहब, अभी शिवेश मिश्रा और अक्षरा सिंह के लऽ के देखिए, विवाद स्टेज पर एहन भेल छलै पैसा उड़ाबे के चक्कर देखियौ, में। शिवेश मिश्रा अपना मिथिलांचल के ही है, बहुत अच्छा है, पहलू गायक नहीं है। दल सिंह सराय के। दल सिंह सराय के गायक नहीं है शिवेश मिश्रा, मैथिली में गबैत रहा कुछ, ऑर्गेनाइजर कहियो ओकरा, टीम ऑर्गेनाइजर, मतलब टीम चलबैया, सिंगर नहीं है वो। सिंगर बनि गेल झूठ साच अपन कऽ कऽ अपन सिंगर बनि गेलै, ठीक है, गबै है, अपन रोजी रोटी चलै छै, बढ़िया बात है। लेकिन शिवेश मिश्रा के अहाँ सिंगर नहीं कह सकै छी, ऑर्गेनाइजर है। और अक्षरा सिंह जे अगर माइक फेल कऽ गेलै तऽ अक्षरा सिंह के तऽ गलती है, नहीं फेंकऽके चाही। दर्शक जे है से अहाँके मानि लिअ हाथमे पैसा दैया और अहाँ पैसा नहीं लै छियै तबे उ जाकऽ अहाँके पैसा उड़बै छै दर्शक, नहीं कि पैसा एना नहीं उड़ा दर्शक। और अहाँ छियै मानि लिअ नाच करे वाला, अगर नचनिया छियै तऽ अहाँके दर्शक पाइ उड़ेबे नहि करत। कोई नचनिया अगर कतौ गाँव में नाच करे हेतै तऽ दर्शक के कामे है जे पाइ उड़ाबऽ के, पाइ देबऽ के। अहाँ पाइ हाथ से नहीं लेबै तऽ देह पर उड़ात अहाँके, तो ओहिमे गलती कथी कऽ देलकै? अहाँ नाचे वाला नचनिया छियै, अहाँके देह पर पैसा फेंक देलक तऽ बड़ खराब, तऽ नाचनाइ छोड़ दू अहाँ, स्टेज करनाइ छोड़ दिअ, अहाँ नहीं करू अहाँ स्टेज। खाली लेकिन गाना गाना गाइए खाली। शिवेश मिश्रा को भी हम जैसे अपने आवाज में कहते हैं कि शिवेश जी जो भी काम कीजिए बढ़िया कीजिए, मिथिलांचल के लिए बढ़िया कीजिए, आगे बढ़िए, बढ़िया ढंग से चलिए। अभी वैसे आर्टिस्ट एकटा बात हम कहब, अभी जेनाकि अक्षरा सिंह के पिताजी छै, एकरा पर एफ I R केलकै, जेलो भऽ सकैया। हम तऽ बहुत रास मीडिया के द्वारा हम तऽ देखैत रहै छी। केस भेलैया, लेकिन ओकर केस भेलैया, लेकिन आब कह के मतलब जे कोई भी अहीं पर कोई केस कऽ देतै तऽ ओकर छानबीन हेतै ने कि गलत केलकै ई सही केलकै, सोझे अहाँ केस कऽ देलियै तऽ केस केला से नहि होइ छै, ओकर छानबीन हेतै। भऽ सकै छै अगर सही घटना हेतै शिवेश जी जेतन जेल, अगर मान लियौ गलत हेतै तऽ शिवेश भाई बचि जेतन। एना शिवेश जी का गलती कुछ नहीं है। अच्छा, अहाँ ओकर पक्ष लै छियै? नहीं, पक्ष नहीं लै छियै, जे जायज है, हमहूँ कलाकार, अहूँ कलाकार, सब दुनिया कलाकार है, सब कलाकार है। कलाकार के जे है से कलाकार एक पक्ष नहीं लै छै, कलाकार है। अगर मान लिअ जे ओ अहाँके बजेलक, अक्षरा सिंह के अगर बजेलकै ओ, तऽ अक्षरा सिंह के बजेलकै तऽ अक्षरा सिंह के काम रहै कि ओकरासँ पूछि कऽ शिवेश जी से कि हाँ हम जा रहे हैं। ओ की केलकै जे अक्षरा सिंह एलै आधा, अपन स्टेज पर प्रणाम देलकै, जेनाहिते पैसा उड़ेलकै ओकरा बाद ओ माइक फेंक कऽ भागि गेलै। माइक फेंक कऽ भागि गेलै तऽ ओकरा बताबैके चाही ना कि हाँ हम शिवेश जी हम जा रहे हैं, हम नहीं अब प्रोग्राम करेंगे बिना सूचना के। जबकि ऑर्गेनाइजर शिवेश है, वो शिवेश जो है सो मान लीजिए अपना बयाना किया था, 5 लाख रुपया भी दिया था अक्षरा सिंह को, और उसके बाद वो मान लीजिए माइक फेंक के भाग गई आधा घंटा के अंदर, तो वो पैसा तो शिवेश मिश्रा को भरना पड़ा, वो पैसा शिवेश मिश्रा को मिला नहीं। तो कहने का मतलब कहीं ना कहीं तो शिवेश मिश्रा सही है ही, गलत तो अक्षरा सिंह को ही मानेंगे हम लोग, क्योंकि वो बिना बताए क्यों भाग गई। अगर आप गए ही तो उसको बोल देते ना कि ठीक है शिवेश जी हमसे प्रोग्राम नहीं हो पाएगा, मैं जा रही हूँ। माइक फेंक के अपमानित, जिस माइक से आप कमा रहे हैं, जो माइक आपको पवन सिंह पकड़ाया, अक्षरा सिंह कोई सिंगर नहीं है, अक्षरा सिंह भी उसको भी हम कहते हैं अक्षरा सिंह कोई सिंगर नहीं है, 2 लाइन ठीक से गा नहीं सकती है स्टेज पर महाराज, उसको गाने आता है, उसका पवन सिंह का then है कि वो साला माइक पकड़ा दिया, हारमोनियम पकड़ा दिया, नहीं तो अक्षरा सिंह को क्या जानता है, पवन सिंह तो अक्षरा सिंह तब जानता है लोग, नहीं तो उसको कचरा सिंह आप जानता है कोई, अक्षरा सिंह नहीं वो कचरा सिंह है, कचरा सिंह। कचरा सिंह है, उसको कोई नहीं जानता है वैसा व्यक्ति। पवन सिंह का then था जो पहचान मिला, क्या वो फिर मिलता है। अभी अपने जो है सो कुछ में कमाती है तो 2 एल्बम बनाती है, कमाई कहाँ से, अब जो कमाई था उनका खत्म हो गया, कहानी खत्म है उनका, मार्केट से आउट है वो। और घमंडी बनती है ना तो एक दिन ना एक दिन तो देखिएगा उसका जमीन पे आ जाएगी, अभी आसमान में उड़ रही है, बहुत जल्दी जमीन पे आएगी। एकटा बात हम आओर कहब अहाँके जे जेनाकि अभी मालती चौहान वाला मामला जे छै प्रकाशमे छै, हाईलाइटमे छै, कहीं ने कहीं अश्लीलता देखा देखा कऽ ई सब व्यू कमाबै छै, पाइ कमाबै छै, ओहिसँ घर बनबै छै। कि कहाँ तक ई सही छै? अगर भोजपुरीके अगर सुधार कयल जाय तऽ किया नहि सुधार हेतै? एहि तरहके जे योजना बना बना कऽ यूट्यूबके गन्दा करै छै, की कहबै? देखियौ, एहि पर जे है से अगर गंदा अश्लील अगर यूट्यूब पर बना कऽ अगर मालती चाहे विष्णु चाहे गोरखपुरिया, बहुत सारा यूट्यूबर ऐसन है जे कि अहाँके अश्लील बना कऽ वीडियो जे डालै छै यूट्यूब पर, एहि पर सरकार के एक्शन लेबऽ के चाही कि इस तरह का वीडियो न हो। एकटा बात हम कहब, मान लीजिए फिल्म बनता है, फिल्म में सेंसर बोर्ड आता है, कोई भी आपका गंदा सीन है या कुछ समाज को आप खराब दिखा रहे हैं, मैसेज खराब जाएगा तो उस सीन को काट दिया जाता है। देखिए, you YouTube पर ऐसा सिस्टम नहीं है। हाँ, यही चीज हम कहना चाहिए कि यूट्यूब में भी ऐसा सिस्टम होना चाहिए कि अगर मान लीजिए अश्लील वीडियो अगर उसमें डाला जाता है तो उसको जो है यूट्यूब ऐसा नियम लगा दे कि अपने आप वो डिलीट की हो जाए, वो यूट्यूब पे चले ही नहीं अश्लील वीडियो। हम लोग इतना पैसा लगा लगा के अच्छा गाना, अच्छा चीज बना के मार्केट में मिथिलांचल के बहुत सारा फिल्म बना के, मान लीजिए माई कर्ज हुआ, खुरलुच्ची हुआ, छौड़ा गत्ती हुआ, लक्ष्मी तेरे आंगन में हुआ, अभी मिथिला पुत्र बनेलिए, तो ई एते साफ सुथरा पिक्चर बनेलिए तो उ अहाँके अच्छा नहीं लागल, जाहिमे मिथिला पुत्र में खुद हमर मुस्लिम कैरेक्टर है फिरोज भाई का, जे अहूँ सब देखलिए, और बहुत जल्दी वो पिक्चर लागऽ वाला भी है। तऽ कहऽ के मतलब जे हम कहबै जे कि हम भूमिहार छी तऽ हम पिक्चर में हम अहूँ देखलिए जे हम मुस्लिम के कैरेक्टर के लिए फिरोज भाई के, तो कह के मतलब हम सब समाज एक साथ थी। तो फिर ई अहाँके जे है से संतोष रेणु भऽ गेल, इहो बोकबा जे है से लंद फंद वीडियो बना कऽ डालैत रहैया। आ मीडिया वाला से खासकर हम गुजारिश करै छी जे मीडिया वाला किया जाकर ओकरा से उस सुगर से जाकर जे है से लै छै रिपोर्टिंग। कोई मीडिया को जाना ही नहीं चाहिए उस सुगर के पास। आ रहलै मालती या कर सके तो ये यूट्यूब पर, यूट्यूब का काम है कि उसको डिलीट करिए, उस पर चढ़ने नहीं दीजिए, उस पर कड़ा एक्शन लीजिए। तो समाज में बहुत गंदगी फैला यूट्यूब के माध्यम से और सही बात। इस यूट्यूब पर समझिए कि अब अश्लील वीडियो का तो खजाना हो गया। खजाना हो गया। यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम एकदम खजाना हो चुका है, जिसके कारण घरेलू बाल बच्चा छोटा बड़ा सब बर्बाद हो रहा है। सही बात। इस पर कड़ा एक्शन होना चाहिए यूट्यूब के माध्यम से और सरकार के माध्यम से। यूट्यूब पे कहीं ना कहीं सेंसर होइके चाही, सेंसर बोर्ड होइके चाही। कहीं ना कहीं जे कहीं अश्लीलता अहाँ परोसि रहल छी तऽ अश्लीलताके खिलाफ अहाँके जे छै यूट्यूब ओहि जगहके ओहि सीनके काटि देबक चाही। आ कहीं ना कहीं हमरा संगे छथि रोहित शर्मा जी, एक अभिनेताके साथ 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 नेता छथि आओर कहीं ना कहीं राष्ट्रीय समाज पार्टी पक्षके, जे हमरा सबके एते देर समय देला आओर हमरा सबसँ बात केला। अहाँ देख रहल छी मिथिला सिटी न्यूज। वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करी।